बोलन जी। जी अम्मा जी। ओ जे है बनठवा, ओकर बोली हमरा आब काटत नहीं। धीरे धीरे कते पैसा ओ लऽ लेने छी हम से मुँह नहि देखाबऽ लायक नहि छी। जहिया अबैया तहिया 4 गो गारि पढ़ि दैया, 4 गो गारि पढ़ि दैया। की है ओ छौड़ीमे लटकल से नहि जाय रे। ओहिसँ निमन निमन ओकरा ऑफर करै छी, पता नहि जहियासँ भगलै तहियासँ हमरा मुँह देखाबऽ लायक नहि छी हम ओकरा लगमे। अम्मा जी, अपन लड़का सब ढील भऽ गेल, बुझलियै? पहिले कड़ा रहै छलैए ने, तऽ सब काम तुरन्ते भऽ जाइ छलै। ओतेक नहि बात बाजू, बुझलियै कि ना? ढील आ कड़ासँ हमरा मतलब नहि है रे। पैसा दै छियै पैसा, अहाँके नहि बुझाइए जो बनखबा बेसी हमरा तंग कऽ रहल है। ओकरा जतेक जल्दी होय ओतेक जल्दी छौड़ासँ कहि कऽ चूड़ी तकबाब आ ओकरा सीधा हवाले करू। गेदे आगे अहाँके परेशानी कोनो हम नहि बुझै छियै। तऽ अहाँ तऽ कोनो जोग रखने छी, कथी कहू हम अहाँके? तऽ हमरा की कहै छी? जे अहाँ कहै छी से तऽ हम करऽके लेल तैयार। अहाँ ओहि लड़का सबके जाकऽ कहऽ जाइ छियै? गदिया गदिया कहबे करै छियै। बाप रे बाप। पहिले चलू, कोठा पर चलू। कथी भऽ गेलै? केना बंद भऽ गेलै? अम्मा जी, गाड़ी बंद भऽ गेलै, देखऽ पड़तै। ड्राइवर बड़ा खत्म है गदैया। ए ड्राइवरा। हाँ। हमरा सबके उतरऽ पड़तै की? हाँ हाँ, उतरऽ पड़तै की। अहाँके कहैत रहै छी गाड़ीके मेंटेनेंस करू बढ़िआँसँ। चलू उतरू। लाख बाजी कहब, लाख बाजी कहब, गदहा के चाल नहि छूटऽ वाला है कहियो नहि। लुंगी साड़ी जेना जेना हम तऽ कटे हमरा गाड़ीके मेंटेनेंस नहि हम तऽ होइया। काल्हि आब रहू रोड पर टपला खाइ छम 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 करैत रहू, कोनो नहि काम धंधा एकरा पूरा। गाड़ी के मेंटेनेंस ड्राइवरा करतै कि हम करबै? अहाँके जिम्मेवारी है ना। कथी बिगड़ा? इंजन हिट भऽ गेलै। गुरुजी, अहूँ हिट छी तऽ ओ ब्रास्ट भऽ जाउ ने। हमरा समय पर केना धोखा देलियै कहू तऽ? केना हम कोठा पर पहुँचबै टाइम से? अम्मा जी, मशीनरी चीज है के बिगड़ गेल तऽ हम कथी करियै? है ड्राइवरा, मुँह कान थूक देबै तोरे चलते। ई मिल कान से हम जाय। अगर घूमबे करबे ना, सबके सब नालायक है। बाबा जमाना के खटारा गाड़ी रखने है, बात कहिए हमरा। है भलन जी। हाँ माँ जी, कहू ना। लचक कम करू, एना एना बेसी ने डाँड़ लचकाउ, बुझलियै ने? जल्दी कोनो जोगाड़ करू। हम कोन जोगाड़ करबै आब? भगवान, रोड पर जा कऽ रुकू ने, ककरो से लिफ्ट मांगू ने। आयल भफायल गाड़ी चढ़ै छै, कखनो हमरा देह पर चढ़ा देब। कोनो अनर्थ नहि होत, जाउ अहाँ हमरा लेल करू। आइ तऽ हम पिचाइए जैती, टेम्पू वाला तऽ हमरा ठोकर मारि देता। हाँ हाँ, के भतार छलो ना, ठोकर मार दी। नालायक आदमी कहीं के, दिमाग या कोरा ठीक से रखने छी। टेम्पू वाला के लोग इशारा दही एना करो का केला चन्ना का केहन आदमी हमरा कोठा पर देले। जाओ ना रोड पर। कलेजा तऽ हमर धक धक करैया। हाँ तऽ जा, ठोकर मार दे। मरकी वाला केहन भऽ गेलै है मरद आ पूरे छाहे मौगी के लचक नहीं कम करी। दोस्त, अरे बहुत कमाल के चीज है यार। उफ, मन तो करे छल जे देखते के देखते रहती, लेकिन मन के ललसा मने में रह गेल। आइ जे हमरा शुभ समाचार नहीं देलकै तहन ओहि बिल्लो के अशुभ समाचार हेतै। हाँ, दिल में गड़ि गेलै कि आह, याद कऽ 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 ठंडक पहुँचैत रहैए। तऽ विचार करही जे ओ मिल जेतै तऽ की हेतै। अरे यार रुक न, पहिने हमरा मिलऽ दे ना, तकर बाद तोरो बजा लेबो ने। अरे ये तो भोलन है। ए गाड़ी रोको तो। गमाय गमाय ये अपने सेठ है। अम्मा जी, सेठ जी, सेठ जी। हे भगवान, जकरे नाम लै छलियै सेहे हाजिर भऽ गेलै। फेर आब दिमाग खाइत हमरा। संजोगे बस अपने पहुँच गेलियै यौ। ये हमर गाड़ी तऽ खराब भऽ गेलै। देखियौ ने हमर अम्मा केहन गाड़ी रखने है, खटार आगे दैया जै जै झुक झुक आइ लगैए। अरे अहाँ सब बैसले ने। जते एकरा गाड़ीमे बैसब नहि, एहिसँ बेसी खाली हमरा परेशाने करत। यो बिल्लो, एक कहै छी तऽ सुनाई नहि दैया, बैसू ने। गाड़ी बना कऽ आबै लगी, बुझले कि नहि? जल्दी से गाड़ी बना ना, तुम्हारे सुनकर हम छोड़ छोड़ बस बस अरे कनि आरामसँ चमकैया। चल चल तोरे के जकरा तकै छलियै ओ तऽ रोडे पर भेट गेलै। वाह, आइ एकरा देखबै छी गाड़िएमे। बिल्लो रानी। हाँ सेठ जी। एम्हर कतऽ से कतऽ? कनि घूमल आयल छलियै, आब कोठा पर जाइ छी। अहाँ एहि रास्तामे कतऽ एली? नहीं, अहाँ घूमही पर ध्यान दिअ। सेठ जी, अहाँ बड़ हड़बड़ाइ छी। अरे ध्यान से रहू ना, अहाँके काम भऽ रहल है। कहिया भऽ रहल है? सब दिन भऽ रहल है। हड़बड़ी बियाह कनपट्टी शुरू करऽ चाहै छी। सेठ जी, चिंता नहि करू, बहुत जल्दी अहाँके काम भऽ जेतै। आब जो छौड़ी के पकड़ के लतै तऽ सदा के लागी अहीं लग रहत, भेलै ना? हे बिल्लो रानी, चुपचाप रहू। अहाँ बहुत भंकस मारि रहल छी। टाइम पर टाइम, टाइम पर टाइम दऽ रहल छी, काज होबे नहि करी अहाँ बुते। गदिया गदिया औ सेठ जी, अहूँ बड़ जिदा छी यौ। गे भाग गे, एहन कहीं मर्द आवा भेल ये? आँय कहू तऽ, हे लड़की के कोनो कमी है जे एकेटा पर चिपकल रह चाहे छी? हे भोलना, चुप चुप। बिल्लो, एकरा सम्हार ले, मुंह बंद करा एकरा, नहीं तो ठीक नहीं हेतौ। ठीक है, ठीक है सेठ जी, हम बहुते प्रयास करै छी जल्दी अहाँके काम भऽ जाय। आब हमरा बर्दाश्त नहीं होइ छौ, जल्दी प्रयास कर, जल्दी जे कर कर। सेठ जी, काम अहाँके भऽ रहल है, हमर आदमी सब खटल है, कुछ मुछ तऽ खर्चा पानी लगबे करतै। नहि कनिका हैरान होइए। हाँ तऽ कनिका मनिका दऽ दू आ ओहिके बाद। ए बिल्लो, तोरा दिमाग खाली पैसे पर जाइ छौ, पैसे पर। किछे दिन पहले देने छलियौ ने, देने छलियौ ने। खर्चा भऽ गेलै। खर्चा की भऽ गेलै? काम होबे ने जाए। रोक गाड़ी रोक, काम होबे नहि करै छै, खाली पैसा पैसा। रुको सेठ जी, नहीं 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 चाही पैसा। रोक गाड़ी। सेठ जी गमाइए ये ये केहन जगह कहै छी उतरि दी, उतारू उतारू, आब तऽ कोनो गाड़ियो नहि भेटतै। अहाँ के ओकरे गाड़ी छलक, सेठ के गाड़ी, सेठ के गाड़ी। हम की जाने गेलियै, अपन गाड़ी खटारा रखने छी से कहबे नहि करै छी। ओ शेर सिंह नहीं, बाघ सिंह है, बाघ सिंह। ए, उतर चल उतर। अरे कहै छी उतरऽ के तऽ की मन बुझाइ छौ, की मन बुझाइ छौ? चल उतर, चल उतर, कहै छी उतरले। तोरा हम कथी कथी केहन सोचिया हमर दादा है गे। चल भाग, चल उतर। जल्दी से जल्दी ओकरा हाजिर कर, नहीं तो ठीक नहीं हो तो बिल्लो कहि दै छियौ। भऽ जेतै ने? भऽ जेतै। मीठ मीठ बाजि के हमरा लूटै छै, लूटै छै। चल एम्हर। गोर लगै। गोर नहि लागऽ के, चल एम्हर। हम अहाँके जे कहब से करऽ तैयार छी। एते घर पिता हमर दादा भेलै। तोरा तुम केहन छी ये? सम्हारि ले एकरा, जल्दी व्यवस्था कर, नहीं तो तोरा हम सब खाना कऽ देबौ, से कहि दै छियौ। ए, चल रे, चल चल। सेठ जी, जाउ ने। ओ सेठ जी, ए, रुक जाना यौ। गदैया अम्मा जी, आब कथी करबै? कथी करबै? तोरा लिफ्ट ले वाला कहलुआ के भीख मांगे कहलियो। भोला तोहर चालि आइ काल्हि बड खराब, बड खराब। जे वएह गाड़ी एलै तऽ हम कथी करबै से कहू? कहलियै हम चिन्हलियै जे वएह। अब केना जाब है? इज्जत तऽ हमरो है ना। साँझ पड़ल जाय, हे भगवान, कुछ भऽ गेलै हमरा। जतरा खराब, जतरा खराब भोला जी अहाँके लिए। हम जतरा खराब केलियै तऽ कथी? गदैया रे, गाड़ी नहि बनेलियै, गाड़ी खराब भऽ गेल। जे काम छल हमर से हम तऽ कऽ देलियै। आब चलू, केहुना तऽ जाही पड़तै ने, चलू संगे संगे। हे भगवान, केना पहुँचबै? दोस्त, आइ बिल्लो के ढिल्लो कऽ देलियो। हाँ, अरे टेंशन देलको यह ना, ढौआ मांगे एहन टॉर्चर केलिए ना आ एहन दशा केलिए जे देखी ना जल्दिए ओ ओकरा उपलब्ध करा दे। अरे अरे जाही काल में रोडे पर भेट गेल, गाड़ी बिगड़ल छलैया। हाँ, पहिने तऽ प्रेमसँ आरामसँ बैठा लेलियै गाड़ीमे आ तत बेज्जत केलियै जाके रस्ते पर उतारि देलियै, चल अब पैदल। हाँ, आब तऽ जल्दी लतै जल्दी, आब दिमागमे प्रेशर बैसतै ना। भोलन जी की भेल? आँय, चक्कर अबैया? चक्कर के बात करै छी, एतेक बड़का बदनामी हमरा भेल है, चलते चलते हमरा बुझाइ दुनू गोर थरथराइया। अहीँके थरथराइया कि हमरो थरथराइया? अम्मा जी अहाँ एना करू, कोनो टेम्पू जाइ है ने तऽ टेम्पू पकड़ि लू आ दऽ चलू। का चुप तो टेम्पू रोकबाबै छै, हमरो मान सम्मान है ना, हमरो रुतबा है, हैं? कुछ बीत जाओ, हम पैदले जेबै से मंजूर, तऽ कोनो टेम्पू गाड़ी नहि में बैठबै। पैदले जाबै तऽ चलू नेंगराइते, कोठा तक पहुँचैत पहुँचैत ढेबरी ढील नहि भऽ गेल तऽ हमहूँ नहि। हिनकरा माउ दैया और लोग सब पीट देलकै रे। की वाला केहन घर हौ, पिचा गेली हम। अपना से नमहर बहु लैया मरकी वाला हटैया से। अब हंस हंस ले।